आशा की ज्योत मैथिली कार्यक्रम में हम अहाँके एक बेर आर स्वागत कऽ रहल छी। विश्वास करैत छी जे अहाँ सब खूब नीकसँ होयब। अहाँ प्रभु परमेश्वरसँ मनोवांछित फल प्राप्त करबाक आशा राखैत होयब। जँ अहाँ राखैत छी तऽ अहाँके लेल बड सुखद बात अछि। तहन आउ एहिसँ पहिने काजुक अध्ययन आरम्भ करी। आउ एकटा छोट प्रार्थना कऽ लै छी। हमरा संगे अहूँ अपन मस्तकके झुकाउ आ पिता परमेश्वरसँ आशीष मांगू। हे कृपालु दयालु परमेश्वर प्रभु जी, हम अहाँके धन्यवाद दऽ रहल छी। प्रभु, हमरा सभक ऊपर अहाँ प्रभु विशेष रूपे दया करू, जाहिसँ प्रभु हमरा लोकनि अहाँके वचनके पढ़ैमे, सुनैमे वा सीखैमे सफल भऽ सकी। प्रभु परमेश्वर, विशेष रूपे हमर श्रोता भाई बहिनके ऊपर अहाँ दया करू। प्रभु, जँ केओ बीमार छथि, जँ केओ गरीबी से परेशान छथि, जँ केओ प्रभु कतहु अस्पतालमे छथि, प्रभु जी हुनका अहाँ चंगाई प्रदान करियौन। एहि छोट प्रार्थनाके हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्त के नामसँ मांगि रहल छी, आमीन। अब हमरा संगे अहूँ खोलि लिअ लय व्यवस्थाक पोथी, तकर 7 अध्याय। दोख बलि आ शांतिक बलिक हेतु लगातार क्रमबद्ध याचक लोक प्रभु परमेश्वरक दिससँ निर्देशन पाबि रहल छथि वा हुनका निर्देशन देवल जा रहल छनि। ई दोनो प्रकारक बलिदान बड व्यक्तिगत अछि। एहि बलिदानक स्वरूप बड सार्वजनिक नहि थिक। दोख बलि विशेष रूपे इसराइली लोकक हेतु अछि, जे प्रभु परमेश्वरक विशेष चुनल प्रजा रहथि। ई मंडली कथा वृत्तांत आर बड नीक थिक। दोख बलि विशेष रूपे इसराइली प्रजाक व्यवस्था ठहरायल गेल रहनि। ई एकटा महान बात हमरा लोकनि आजुक दिन सीखब। तहन अहाँमे से केओ हमरा ई प्रश्न पूछि सकलहुँ हँ कि यौ खाली इसराइलीय प्रजाक लेल छलैक आ दूसरा लेल नहि? ई बात सत्यक थिक कि पिता परमेश्वर ई आज्ञा इसराइली प्रजाक लेल देने छलखिन, मुदा इसराइली के छथि एहि विषयमे अहाँके हम बेर बेर बतेने छी। चलू एक बेर आजुक दिन आरो अहाँके हम बता दैत छी। इसराइली वएह छथि जे प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण कऽ चुकल छथि। ओ सब केओ जे झुंडमे रहैत छथि ओ सब केओ इसराइली छथि। अर्थात अब तऽ अहूँ इसराइली भेलहुँ हँ, जँ अहाँ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण कऽ चुकल छी। यह जानकारी अहाँके लेल बड जरूरी छल। देखियौ, पिता परमेश्वर पुरोहित मंडलीके एहिठाम हुनका बतायल गेल छनि जे अहाँ कोना पिता परमेश्वरक लग जायब आ कोना हुनक आराधना करबनि आ अपन लोकक लेल कोना पितासँ माफी मांगबनि वा प्रायश्चित करबनि। एहि सबटा बातक पूर्ति एहिठाम भऽ रहल अछि। एहि बातक विषयमे एहिठाम बतायल गेल छैक। पिता परमेश्वर जेना कहियो कि दहिना हाथमे प्रभु यीशु मसीह विराजमान छथि, अर्थात दहिना हाथक दिस, तहन याचक लोक प्रभुक सन्मुखमे छथि, इहो बात बड सत्यक थिक। मुदा तेँ याचक मंडलीके विशेष रूपे एहि बातक निर्देशन देवल गेल छनि कि ओ पवित्र जिंदगी बितेता आर जे किछु प्रजाके लेल करता ओ नीकसँ करता। ई नहि कि अनेरे एम्हर ओम्हर लऽ जाकऽ कऽ देथिन, किएक तऽ ई बाट तहने खुजतैक जहन याचक मंडली खूब नीकसँ अपन जिंदगीके बितौती। बलिदानक व्यवस्थाक विषयमे सेहो एहिठाम बतायल गेल छैक। दोख बलिक सम्बन्धमे जे विवेचना अछि तकरा 7 अध्यायके 1 पदसँ 10 पद धरि, मिलापवला आ शांतिक बलिक सम्बन्धमे जे विवेचना कयल गेल छै से 7 अध्यायके 11 पदसँ लऽ कऽ 38 पदमे कयल गेल छैक। दोख बलिक सम्बन्धमे आब हमरा सब अध्ययन करब। तहन आरम्भसँ हमरा संगे अहाँ छी, अखनो अहाँ रहू आ सुनू कि प्रभु की कहैत छथि। दोख बलिक व्यवस्था इएह थिक जे ई परम पवित्र अछि। एक बेर आरो सुनियौ, दोख बलिक व्यवस्था इएह थिक जे ई परम पवित्र अछि। जाहि स्थान पर होम बलि पशुक वध करैत अछि ओहि स्थानक ऊपर दोख बलिक पशुक सेहो अहाँ बलि करू आर ओकर शोणितक याचक वेदीक चारू कातमे छिटैक। एहि तरहक व्यवधान ओहिठाम कयल गेल छैक, विधान बतायल गेल छैक। अर्थात एहि विधानसँ याचकके एक बातक समझायल गेल छै कि अहाँ अपन प्रजाके बुझा दियौक कि शोणितक बिनु उद्धार नहि अछि, मुदा ओहि शोणितक प्रयोग अहाँ कोना करब तकर बुझनाइ बड्ड जरूरी अछि। एहिठाम दोख बलिक चढ़ेबाक जे विधान बतायल गेल छैक तकर जे पशु बलि चढ़ेबाक एहिठाम सेहो विधान बतायल गेल छैक तकरा याचक लोकके खूब नीकसँ बुझबाक छनि आ जे आम जनता छथि, जे आम लोक छथि, हुनको एहि बातक खूब नीकसँ बुझबाक छनि कि हमरा लोकनि कोना कऽ परमेश्वरक सन्मुख जाकऽ बलि चढ़ाबी। 7 आ 8 पदक यह मान्यता बतायल गेल छैक। और याचक तकरा वेदीक ऊपर प्रभुक हेतु हवन करेक, तहन वो दोख बलि होइत। हमर भाई बहिन, एहि बातक अहाँ एहि तरह बुझि सकलहुँ हँ कि पिता परमेश्वर चाहै छथि कि जहन हमरा लोकनि गलती कयने छी तऽ बिना दोख बलि चढ़ौने तकर माफी नहि होइत। याचक मंडलीक समस्त पुरुष ओहिमे खाइत सकैत छी आ ओहि वस्तुके कतहु पवित्र स्थानमे खायल जाय तकरो आज्ञा देवल गेल छैक। अर्थात एक बेर फेर प्रभु परमेश्वर हमरा सभक आराधना आर पवित्रताक दिस लऽ जा रहल छथि। हमर भाई बहिन, जेहन पाप बलि होइत अछि तेहने दोख बलि सेहो होइत अछि। एहि दुनूक समान अवस्था अछि। या याचक ओहि बलुके पशुके चढ़ाबैक जाय बलिके प्रभुक इच्छा छनि आर दोसर बलिके नहि। एहिठाम हमर कहक अर्तिया भेल बलिक रूपमे पिता परमेश्वर मनुख जातिके एहि बातक ज्ञान देबाक कोशिश कऽ रहल छथि वा एना कहियो हुनका सिखाबैके प्रयासमे छथि कि हमरा लोकनि सीखी कि जाबैत धरि हमरा लोकनि अपन जिनगीक बलिदान नहि करब। एहिठाम दैहिक बलिदान नहि अछि, मुदा आत्मिक बलिदानक बात अछि, समर्पणक बात अछि। सोझ गप भेल समर्पण। जेना हमरा लोकनि कहैत छी कि अपना देशक लेल हमरा लोकनि बलियो चढ़ा सकैत छी, यैह बात पिता परमेश्वर अपना दिससँ हमरा सबके सिखाबै छथि। हमर भाई बहिन, हमरा सब परमेश्वरक लेल सब किछु समर्पण करबाक लेल जँ तैयार रहैत छी, यैह भेल पवित्र पिताक सन्मुखमे हमरा सभक सबसँ पैघ बलिदान। यह बात याचकके सिखावल गेलनि आ याचकके एहि बातक निर्देशन सेहो भेटलनि कि एहि बातक अहाँ सामान्य लोकके, जे अहाँके लोक छथि, हुनका एहि बातक ज्ञान दऽ दियौन। दोख बलिक विधान और पाप बलिक विधि विधानमे समानता अछि। एहि समानतामे केओ फरक नहि कऽ सकैत छथि, कारणे एहि व्यवस्थाके प्रभु परमेश्वर देने रहथि, तहन केओ पिताके विरोधमे नहि जा सकैत छथि। जहन हम अपन प्राण गमा देलहुँ हँ वा पाप कयलहुँ हँ, दुनू बात भेल। जँ मान लियौ हमरा लोकनि पाप करलाक बाद अपन प्राणक गमा दैत छी तऽ की प्रभुके पसन्द पड़तनि? हम सोचै छी हुनका पसन्द नहि पड़तनि, किएक तऽ प्रभु हमरासँ प्रेम तऽ करैत छथि, मुदा जँ पाप करलाक कारणे हमर प्राण जाइत अछि, ई प्रभुके पसन्द नहि अछि। प्रभु चाहै छथि कि केओ पापी बनिकऽ एहि संसारसँ विदा नहि हुएक, जाहिसँ हुनक आत्मा नहि बचैक। प्रभु चाहै छथि कि सब केओ जे एहिठाम छथि मनुख जातिमे हुनक उद्धार हुएन। तैं देखियौ पिता परमेश्वर दुनियाक समस्त भाषामे आजुक दिन हमरा लोकनि अपन भाषामे पिता परमेश्वरक वचनक सीख रहल छी। प्रभुक इच्छा छनि कि हमरा लोकनि एहि बातक व्यवस्थित ढंगसँ सीखी। यैह व्यवस्था पिता परमेश्वर अहूँक देबाक कोशिश करैत छथि। शोणितक चर्चा अछि, मुदा तकरा अहाँ कनेक गलत रीतिसँ नहि बुझब। शोणित मतलब भेल प्रभु यीशु मसीहक शोणित, किएक तऽ प्रभु यीशु मसीह सूली पर चढ़ि कऽ हमरा सभक लेल शोणित बहौलखिन। ई तऽ छल पाप बलिक विवेचना। जेना हम बाजि चुकलहुँ हँ जे दोख बलि और होम बलिक सिद्धांत लगभग समान तरहक रहैक, मुदा एहि बातक ऊपर कहियो संदेह नहि करब जाहिमे कि प्रभुक व्यवस्थाक कोनो चोट पहुँचैक। जँ अहाँ कलीसियाक सदस्य छी तऽ एहि बातक कोशिश अहाँ करब कि अपन लोकके अहाँ सिखाउ कि यौ अहाँ सब पूर्ण रूपेँ अपन जिनगीके प्रभुके समर्पित कऽ दियौक। अहाँके लेल ई सबसँ पैघ बलिदान होइत। एहि बलिसँ पिता परमेश्वर बड्ड प्रसन्न भऽ जेताह कि अहाँ अपन सब किछु हुनका दऽ देलियनि। एहि तरहक बात याचकके पिता परमेश्वर एहिठाम सिखा रहल छथिन। आर समस्त अन्न बलि किएक ने ओ तेलसँ सनल हुएक वा सूखल हुएक, तकरा हारूनक सब पुतक समान रूपसँ भेटनि। एहिठाम जे हिस्सा याचकके अछि तकर हिस्साके बारेमे पिता परमेश्वर एहिठाम बता रहल छथि कि ओहि हिस्साके अहाँ हुनका दऽ दियौन, अर्थात याचकके दऽ दियौन। किएक तऽ याचकक काज अछि, तहन अहाँ दूसरा लग नहि लऽ जाउ। और मेल बलिक सम्बन्धमे व्यवस्था यैह थिक। जँ ओकरा धन्यवादक हेतु चढ़ा रहल छथि तहन धन्यवादक बलिक संगे तेलसँ सनल अखमीरी फुलकाक तेलसँ सनल अखमीरी रोटी आ तेलसँ सनल मैदाक फुलकासँ चढ़ाबैक। ई तरीका ओहिठाम बतायल गेलैक। हमर भाइ बहिन, आजुक दिन संसारमे मेल बलिक बड आवश्यकता अछि। तैं देखियौ पवित्र पोथीमे एहि बातक ऊपर बड जोर देवल गेल अछि। आज सम्पूर्ण संसारमे हमरा लोकनि देखै छी आजुक दिनमे जे सब केओ आपसमे झगड़ा झंझट करैत छथि, केकरो एक दोसर गोटेसँ प्रेम नहि छनि। हम तऽ एतऽ तक देखने छियै कि केओ अहाँके पड़ोसी बीमार छथि, लोग हुनका देखै लए सेहो नहि जाइ छथिन। तहन ई किया भऽ रहल अछि? किएक तऽ हमरा सब मेल बलि नहि चढ़ा रहल छी। इब्रानियोक पोथी तकर 13 अध्याय आ तकर 15 पदमे एहि बातक ऊपर रचनाकार बड़ जोर दऽ कऽ बताबैत छथि। ओ कहैत छथि कि हमरा सभक जिंदगी बड खराब भऽ गेल अछि, हमरा सब प्रभुसँ अलग भऽ गेल छी, तैं अपन पड़ोसीसँ प्रेम करनाइ बंद कऽ देने छी। किएक तऽ ओ बीमार छथि आ हुनका हमरा सब देखै लए नहि जाइ छी। हमर भाइ बहिन, ई देखियौ कतेक निर्घिन बात हमरा सभक जिंदगीमे भऽ रहल अछि। कहियो कि अहाँ एहि बातक ऊपर विचार करलहुँ हेँ कि अहाँके पड़ोसी बीमार छथि, अहाँ हुनका देखै लए नहि गेलियनि, हुनका लेल प्रार्थना नहि करेलियनि, ओ पड़ोसी किएक नहि केओ हुएक, ई बातक चर्चा पवित्र पोथीमे कयल गेल छैक। ई नहि अहाँके ओ अपने लोक छथि तहने अहाँ जायब, से बात नहि। ओ मनुख छथि, अर्थात हुनका परमेश्वर बनेने छनि, जेना ओ अहाँके बनेने छथि, एहि बातक सोचि कऽ अहाँके ओतऽ जेबाक अछि। ई आज्ञा प्रभु ओहिठाम देने छथिन। ओ अपन धन्यवादक बलिके मेल बलिक साथ अखमीरी रोटी सेहो चढ़ाबैक। एहि बातक 13 पदमे खूब स्पष्ट जकाँ लिखल गेल छैक। अहाँ एक बेर आरो देखी, ओ अपन धन्यवादक बलिके मेम बलिक संगे अखमीरी रोटीके सेहो चढ़ाबैक। एहिठाम पिता परमेश्वर बलिक विषयमे बता रहल छथि, अर्थात मेल बलिक विषयमे। मेल बलि शान्तिक द्योतक सेहो थिक। आजुक दिनमे सम्पूर्ण संसारमे महान शान्तिक आवश्यकता थिक। सम्पूर्ण संसार शान्तिक लेल त्राहिमाम कऽ रहल अछि। सबठाम त्राहिमाम के सुर अहाँ सुनि सकलहुँ हेँ। किएक तऽ मनुखक हृदयमे शान्ति नहि छनि, किएक तऽ ओ परमेश्वरके नहि चिन्हैत छथि, तैं एहि तरहक स्थिति हुनका जिंदगीमे आबि गेल छनि। एहि तरह प्रत्येक चढ़ावामे सँ ओ एक एकटा रोटीके प्रभुके उठाबैक भेंट बुझि कऽ चढ़ाबैक आ ओ मेल बलिके सोनितके छीटैवला याचकके सेहो दऽ देन। एहि बातक एहिठाम बतायल गेल छै कि याचकके एहिठाम की करबाक छनि आ हुनका कोना कऽ मेल बलि चढ़ेबाक छनि, अर्थात शान्तिक बलि चढ़ेबाक छनि। जँ अहाँ एहि पदक गंभीरतासँ अध्ययन करब तऽ पायब जे एहि संदर्भमे पवित्र आत्माक काजक सेहो इशारा करल गेल अछि। पहिल यूहन्नाक पोथी तकर 1 अध्याय के 18 पद, रोमीक पोथी तकर 6 अध्याय तकर 14 पद, भजनक पोथी तकर 139 भजन तकर 23 आ 24 में एहि बातक ऊपर बड पैघ कथा बतायल गेल छैक। अपन पापक जँ अहाँ मानि लै छी तेकर मतलब अहाँ बड महान लोक छी। बहुत केओ अपन पापक नहि मानै छथि। पवित्र पोथी बता रहल अछि कि जे केओ अपन पापक मानैत अछि ओ बड महान लोक छथि, ओ प्रभुक दृष्टिमे खूब महान छथि। मेल बलिक सम्बन्धमे अखमीरी पद कहैत अछि कि अहाँ सीखू आ तकरा अहाँ आगाँ बढ़ाउ। जँ केओ कोनो अशुद्ध वस्तुक स्पर्श कऽ कऽ प्रभुके मेल बलिके पशुके सौंपैत छथि तऽ हुनका लेल नीक नहि भऽ रहल अछि, किएक तऽ पशु अब नाश भऽ गेल अछि। नाश भेलाक बाद ओहि पशुके केओ परमेश्वरक लग लऽ जाकऽ नहि चढ़ा सकैत छथि, किएक तऽ हुनक मृत्यु भऽ गेल छनि बा ओहि पशुमे कोनो तरहक बीमारी सेहो भऽ गेल छनि। आ यहू कारण ओ पशु परमेश्वरक दृष्टिमे दोखी छथि, अर्थात अशुद्ध छथि। जेना हम आरम्भसँ बाजि रहल छी, परमेश्वरके पवित्रता खूब पसन्द छनि। ओ कोनो अपवित्र वस्तुके पसन्द करैवला प्रभु नहि छथि। किएक ने ओ पवित्रता अहाँके रहै सहैमे हुएक सेहो प्रभु परमेश्वर पसन्द नहि करता। जँ अहाँ नीकसँ नहि रहैत छी, अहाँ अपन घर द्वारके खूब साफ सुथरा नहि राखैत छी, सेहो परमेश्वरक पसन्द नहि छनि। हमरा लोकनि किएक अङ्गना निपै छी, घर द्वार निपै छी? किएक तऽ ओ शुद्ध रहैक बा नीक लागैक देखैमे, दोनो बात। एहिसँ हमरा लोकनि बीमारीसँ सेहो दूर रहैत छी। प्रभु चाहैत छथि कि हमरा लोकनि बीमारीसँ सेहो दूर रही, तेँ एहि तरहक शिक्षा ओ दऽ रहल छथि कि अहाँ परिशुद्ध जीवन जीबाक कोशिश करू। अब हमरा सब निषेधित भागक विषयमे अध्ययन करब। ध्यान दियौक, प्रभु मूसासँ कहलनि, इसराइलीसँ एहि तरह कहू, अहाँ सब कोनो पशुके ओतऽ नहि चढ़ायब जतऽ पिता परमेश्वर मना कयने छथि, आ जे पशु स्वयं मरि जाय आर जे दोसर पशु एहिठाम ओतऽ अछि तकरो अहाँ नहि चढ़ायब, मुदा ओहि वस्तुके कोनो परिस्थितिमे अहाँ नहि खायब। देखियौ, पिता परमेश्वर बड्ड शुद्ध आज्ञा दऽ रहल छथि। मानि लियौ कोनो पशुके अहाँ चढ़ा कऽ तकर भक्षण करैत छी आ ओ पशुमे कोनो तरहक बीमारी छै, तकर भक्षणक सेहो एहिठाम मनाही कयल गेल छैक। एहिठाम एकटा आर नीक बातक बतायल गेल छैक जे आत्मिक बात थिक। ई तऽ जे हम अखन बतेलहुँ वैज्ञानिक बात भेल। अब आत्मिक बात की थिक? जे हमरा सब कोनो अशुद्ध वस्तुके स्पर्श नहि करी आ नहि तकर भक्षण करी, किएक तऽ अशुद्ध वस्तु प्रभुक पसन्द नहि छनि। ओ चाहै छथि कि हमर भक्तगण जे केओ हमरा ऊपर विश्वास राखैत छथि ओ खूब परिशुद्ध जिंदगी बिताबैक। हरेक प्राणी जे कोनो तरहक शोणितक पान करताह ओ अपन लोकमे से नष्ट कयल जेताह। देखियौ, एहिठाम खूब स्पष्ट आज्ञा मूसाक माध्यमसँ प्रभु परमेश्वर अहाँके वा हमरा दऽ रहल छथि। एहि बातक ज्ञान अहूँके भऽ गेल होयत कि पिता परमेश्वर की अहाँके जिंदगीसँ चाहै छथिन। एहि बातक बड्ड पूर्व कालेसँ हमरा लोकनि जानैत छी वा मंत्रणा करैत रहैत छी कि कोनो अशुद्ध वस्तुक जँ हमरा लोकनि स्पर्श करब तऽ हमरा लोकनि बीमारीके शिकार बनि सकलहुँ हेँ। मुदा शोणितक विषयमे बतायल गेल छैक कि प्रभु यीशु मसीहक शोणित सब पापक दूर करबाक लेल खूब नीक अछि आ खूब शक्तिशाली अछि। प्रभु यीशु मसीहक शोणित कोनो तरहक पापसँ हमरा सबके शुद्ध कऽ सकैत छथि। तहन अहाँ बाजि सकलहुँ कि यौ प्रभु यीशु मसीहक शोणित हमरा लोकनि कतऽसँ आनब? हमरा लोकनि कोना हुनक शोणितके स्पर्श करब? अहाँक प्रश्न बड्ड नीक अछि, मुदा एहि बातक एहि तरह पवित्र पोथीमे बतायल गेल अछि। एहिसँ पहिने हम पोथीक बात बताबी, अहूँ एकटा बातक अहाँके पहिने हम बता दैत छी। मानि लियौ अहाँ खूब जोरसँ बीमार पड़ल छी, अहाँके पेटमे खूब जोरसँ दर्द भऽ रहल अछि, तऽ की अहाँ दर्दके आकार, प्रकार, ऊँचाई आ लम्बाईके नाप सकलहुँ हेँ? की हुनका अहाँ देख सकैत छी हुनक रंग केहन छनि, कारी छथि कि गोर छथि? तहन इएह परिकल्पना प्रभु यीशु मसीहक शोणितक विषयमे बतायल गेल छैक कि अहाँ विश्वासक साथ अपना ऊपर कहियौ, हे प्रभु यीशु, हम अहाँक शोणित अपना ऊपर छीट रहल छी, प्रभु अहाँ हमरा परिशुद्ध करू। तहन अहाँ परिशुद्ध भऽ जायब। आब तऽ हम सोचै छी कि अहाँ बुझि गेल होबै कि पवित्र पोथीमे शोणितक अर्थ की अछि। तहन जे भाग पुरोहितक होइक से अहाँ पुरोहितक दऽ दियौक। एहि बातसँ हमरा लोकनि सीखैत छी कि मानि लियौ जे पुरोहितक छनि से हुनका अहाँ दऽ दियौ, अहाँके जे भेटल अछि तकरेसँ अहाँ संतुष्ट रहू। हमर भाय बहिन, एहिठाम शान्तिक एकटा आओर परिकल्पनाके बतायल गेल छैक। धन प्राप्तिक चक्करमे हमरा लोकनि कहियो कहियो अनर्थकारी काज करैत रहैत छी। दोसर गोटेक सेहो बेईमानी कऽ कऽ कहैत छी हमरे अछि, मुदा एहि बातक एहिठाम मनाही कयल गेल छैक। तैँ प्रभु कहै छथि कि जे पुरोहितक छनि से अहाँ पुरोहितक दऽ दियौक, आ जे प्रभुक छनि से अहाँ प्रभुके दऽ दियौन, आ जे प्रजाके छैक से अहाँ प्रजाके दऽ दियौक। बड स्पष्ट जकाँ एहि दोख बलि चढ़ेबाक नियममे एहि सबटा बातक बतायल गेल छैक। मुदा आब जँ अहाँके लग आँखि अछि, मुदा जँ अहाँके लग आत्मिक आँखि अछि तऽ एहि बातक अहाँ खूब नीकसँ देख सकैत छी। एक गोटे कहलनि यौ कि आत्मिक आँखि की अछि? पवित्र पोथीमे बतायल गेल छैक कि जाहि बातक अहाँ अपन विश्वासक साथ देखैत छी आ तकर परिकल्पना करैत छी, वएह बात आत्मिक आँख अछि। जँ अहाँक आत्मिक आँखि खूब नीक नहि अछि, मुदा एना कहियो खूब स्पष्ट नहि झलकैत अछि ओहि आँखिसँ, तहन इएह भेल कि अहाँक आत्मिक जिंदगी एखनो बड्ड कमजोर भऽ गेल अछि। प्रभुमे समाहित भऽ कऽ हुनका हेतु सुगंध रस ठहरेक, एहि बातक अहाँ पद 28 में पढ़ि सकलहुँ हेँ। 28 पदसँ लऽ कऽ 36 पदमे एहि बातक विवेचना कयल गेल छैक। हमर भाय बहिन, अहाँ बड्ड नीकसँ प्रभुक एहि बातक सीख सकैत छी। अर्थात जाहि दिन प्रभु हुनक अभिषेक कयलथि ताहि दिन ओ आज्ञा देलनि जे हुनका इस्राएलीक दिस सँ यैह भाग सर्वदा मिलल करैक। हुनक पीढ़ी दर पीढ़ीक हेतु यैह आज्ञा ठहरलनि आ ई भाग सेहो हुनका लेल ठहरलनि। एहि बातक अहाँ छत्तीसम पद मे पढ़ि सकलहुँ हँ। एहिठाम पिता परमेश्वर बड स्पष्ट जकाँ बता रहल छथि कि जे भाग याचक के छनि तकरा अहाँ याचक लेल छोड़ि दियौ, तकरा अहाँ घर लौटा कऽ नहि आनियौक, तकरा अहाँ घर घुरा कऽ नहि आनियौक। जेना अहाँ एहि बातक बुझि सकैत छी। यहूसँ स्पष्ट जकाँ अहाँ बुझि सकलहुँ हँ कि जे भाग याचकक छै से भाग अहाँ हुनका दऽ दियौक आ जे भाग अहाँक लेल ठहराओल गेल अछि तकरा अहाँ लऽ कऽ अपन घर चलि आउ। एहिठाम उत्कर्ष इएह भेल कि हमरा लोकनि परमेश्वरक दृष्टिमे जँ महान बनबाक इच्छा राखैत छी तऽ सभसँ छोट बनऽ पड़त आ हुनक आज्ञाकेँ मानऽ पड़त। हमरा लोकनि जँ हुनका दृष्टिमे महान वा हुनका प्यार करैवला बनैवला चाहैत छी तऽ ई बात अहाँक जिनगीमे करैए पड़त। आब हमरा सभ ओहि प्रभागक दिस अर्थात एहि अध्यायक अंतिम पड़ावक दिस आबि रहल छी। होम बलि, अन्न बलि, पाप बलि, दोख बलि, याचकक संस्कारक बलि और मेल बलिक व्यवस्था यैह थिक। प्रभु परमेश्वर एहि सभटा व्यवस्थाक लय व्यवस्थाक पोथी मे बता रहल छथि। किएक तऽ लेवी वंश एहिक लेल एहि संसार मे आयल छलैक जे ओ पिता परमेश्वरक याजकीय प्रक्रिया जे संसार मे रहैक तकरा ओ पूर्णता प्राण करैक। एना कहियो कि तकरा ओ पूर्ण रूपेण ओहि बातक ग्रहण कऽ कऽ लोककेँ सिखाबैक। यहूसँ जँ आसान भाषामे बाजी तँ याचक लगक यैह काज रहनि कि प्रभुक आज्ञाक ओ अपन जनताकेँ, अपन लोककेँ बताबैक। आब तँ अहाँ बुझि गेल होयबैक। जहन प्रभु सीनै पर्वतक लग लऽ कऽ निर्जन प्रदेशमे मूसाक आज्ञा देलनि जे इस्राएली लोक प्रभुक लेल कोन-कोन तरहक चढ़ावा चढ़ाबैक, तहन ओ हुनका यैह व्यवस्था देने रहथि। लय व्यवस्थाक पोथी तकर सातम अध्याय तकर अड़तीसम पदमे एहि बातक अहाँ पढ़ि सकैत छी। सातम अध्याय बलिक विषयक ऊपर कहल गेल अध्याय अछि, अर्थात एहि अध्यायमे विशेष रूपेँ बलिक ऊपर चर्चा कयल गेल अछि। बहुत केओ बलिक नाम सुनिए कऽ घृणा करैत छथि। बड नीक बात अछि। अहाँ अहिंसा चाहैत छी, बड नीक बात अछि। पिता परमेश्वर सेहो अहिंसा चाहैत छथिन, ओ हिंसासँ प्रेम नहि करैत छथिन। किएक तऽ ओ परम परम पवित्र परमेश्वर छथि, महान छथि, हुनका हिंसा पसन्द नहि छनि। एहिठाम बलिसँ अर्थ इएह भेल कि हमरा लोकनि कोना कऽ अपन बलिदान दऽ कऽ एहि हमर पापसँ उद्धार पाबि सकैत छी। जँ हमरा लोकनि अन्तिम क्षण धरि अपन पापक भेंट नहि चढ़ायब, मेना कहियो कि पाप रूपी जे बात हमरा लग सबके आबि गेल अछि तकरा हमरा लोकनि त्याग नहि करब, तऽ कोना कऽ पिता परमेश्वरक लग हमरा लोकनि जा सकैत छी? पापक त्याग करनाइ जिनगीक सबसँ पैघ आ पवित्र काज अछि। जँ अहाँ पाप कयने छी तकरा मानि लियौ आ तकर त्याग कऽ दियौ, यैह पिता परमेश्वर आजुक दिन हमरा सब गोटेकेँ सिखा रहल छथि। हुनक मंत्रणा छनि कि जे पाप हमरा सब गोटेसँ भऽ गेल अछि तकर अखन तुरन्त परित्याग कऽ कऽ प्रभुक शरणमे आबी। यैह बात पिता परमेश्वर कहैक इच्छा राखैत छथि। हमर भाय बहिन, तैं तरह तरहक बलिदानक विधान हमरा लोकनि पढ़ि रहल छी बा सीख रहल छी, किएक तऽ एहि रीतिसँ हमरा लोकनि एहि बातक सीखब बा सीख सकैत छी जे प्रभुक लग कोनाक हमरा सब आबि सकलहुँ हेँ। जाबे धरि हमरा लोकनि अपन पापक सम्पूर्ण रीतिसँ परित्याग नहि करब, प्रभुक लग नहि आबि सकलहुँ हेँ। तहन आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। हँ, बिसरायब नहि पाती लिखैत रहब। किएक तऽ हमरा सब अहूँक लेल प्रार्थना करैत रहैत छी। प्रभु यीशु मसीहक नेह अहाँक जिनगीमे सदिखिन बनल रहैक। आमीन।